खटगर मिठगर बोल सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली, हो हो कालोली, हो हो कालोली। दसैँ पड़ैया, देखै छी हमरा बेटाके ओना समझा देले रे बौआ, कतहु नहि जइहे, घर ही रहिहे। आ बौआ आइत रहै छै, दुनू बापके एके रंग है। हमरा जी उड़ी रहैए दसैँ पड़ी रही तऽ टोला टपरीमे एक दू गोराके नजरि नहि नीमन। एगो धोछनिया तऽ टक लगा के रहै छै हमरे घर पर तकै। रे बौआ छै, तोरा कहली हो बेटा नहीं जइह कतौ, तू कैला चलि जाइ छै? बात नहीं बुझैत रहै छै। बैठैया, तू अखनी नहीं बुझै छी। देखली दसैँ पड़ल है, नजर गुजर कोई लगा देतो। ओइ धोछी आई सब रहै छै हमरा घर पर भीड़ल, से नहीं तू जानी छी। ले फिर नहीं बनबै। नहीं। नहीं बन। हमरा सुन सुन, हम कहै छियौ, तू नहीं बुझै छी बेटा बाप। ई सब बान्हला से लोग के नजर गुजर नहीं लगे है। दसैँ में डनिया ही सब एना कऽ के रहै छै, तकै जे बोलू की आबे, केकरा बोलू नजर लगाए। बात बुझ न, हम ही एगो नहीं बनै छियै, सबके मतारी बाप अपना बेटा के आइ बनतै। आ तोरा कोना बनै छौ? देखी ने, तोरा बाप लागि कते निमन से बना के देने। देखी त कते टके, जते बड़का आदमी ओते टके मनला। आ हमर बेटा छोट है, तऽ बेटा लागि एगो छोट बना लेलियो। बात बुझ न बेटा। ये धिया पुता से नहीं बड़े दुष्ट है हमरा। रे सबके मतारी बनतै, आ जे नहीं बनतै से बकलोल होतै, बुझली? हमरा लोक जे करतै से हम नहीं करै छी। हमर बाल बच्चा केना निमन रहत, हम केना निमन रहब, से हम करै छी। हमहूँ खोपामे लगा लेलियै दूगो। तो बात बुझ न हमर, हमर बच्चा देखनो उठबे ओहनो धोछियाइ रहैए, ओहि से टक लगा के तकैत रहैए। मन तऽ हमरा होइ रहै धोचरिया के आँखिमे टकवारी भूकि देली हमरा बेटा के पर जे तकती। आ सुन, कतौ घूमऽ फिरऽ नहि जइहे, बुझली? अपने दूरा दरवाजा घर दुआर में बैठ, टीवी देख, खेल पर जइते। बौआ, नहीं जइहे। तोहर दुनिया में एगो बेटा हबे, कोई कुछो कह दे तो हम केकरा लगे रहब? तू बात नहीं रहे छी बुझे। जेबी कतौ? नहीं जाओ। नहीं जइहे। आ तोरा काजरो कऽ देबो हम एगो। कथी भेलै? एम्हर आ। हम्म? कथी एते टटा है? एनी आउ ने, ये बैठू ने पहिले अहाँ। आ, की बात? आइ दसैँ पड़लै, नहीं जानै छी अहाँ? आ दसैँ में कते टोना मोना करऽ वाली सब रही, से बात नहीं बुझै छियै, तै के दवाई से है। तऽ है। केकरा लागि बनली? किया हमरा तकरा ला बनबै, बौआ के या बान्हि देलियै हमरा। ई हमरा ला? हाँ। आ ई पेन के हम चारू बार घूमबै? है रे, दसैँ के बात तऽ है, नजर नहीं लगती ला। है बस, एते टा के ढोलना जैसे जेना ओ कागती नेमो बन राखि दियौ ने। ये ई नेम्बे है, अहाँ नहीं बुझै छी बात। जते टा के अहाँ आदमी छी तते टा के होय पड़ली नहीं, बच्चा जकाँ नहिता के बान्हि दू। अब ई पहन के लोग कथी कहते तऽ? एगो अहीं बढ़ने छियै। दसैँ में सब अपना बाल बच्चा के, अपना घर वाला के अपने बनी। हमहूँ छी खोपा में लगेने, देखियौ देखियौ है कि ई तऽ अपना छी भीतर में लगेने आ हमरा सब देखती ने। तऽ अहूँ जनी बनि जेती ने, एते टा केस रहे तऽ अहूँके धक लेने ने लपटा दीती। बात बुझू ने, हमरो नानी ए, पड़ल ए, हमरा हमरा केना बना लेलियै? आ देखै छी अपना घर पर लोग भीड़ल रही, टोना टपरी वाली सब ये टोला में धोछिया ई सब के ये नजर रही। कोई देखे चाहैया हमरा सबके? बात आनी बुझित रही छी। हम जे कहै छी से मानू, 10 दिन के बात है। लोक से हमरा नहीं फर्क पड़े जे लोग की बजी आ की करी। ई तो 10 दिन में तो नेमो जैसे समतोला भ जतै सुख के। जे भ जाय, एगो खोटऽ के नहीं हाथ से आ नहीं एगो फेंक के है। हमर बात जे नहीं मानत तो हम फिर ठीक नहीं होत, से बुझलू। ऐसे की होइ है? ऐसे केकरो नजर गुजर नहीं लगती। कोनो धोछियाई जे अहाँ पर तकती ना, तो सबसे पहले ओकर नजर एहि पर जतै। आ एहि पर जखने जे जतै, ओकर बुरा नजर होती, ओ अपने भागि जेतै। नेमो के प्रभाव से खटा जतै। खटा जेतै, हाँ। है ना? हाँ, आ ई जखने जे तकतै तऽ मिरचाई ओकरा आँखि में लागि जेतै कटकटा के। ए। हाँ, आ लहसुन ओकरा पका देतै। ओकरा आँखि के पका देतै? हाँ। बढ़िया बात छै। तऽ कोन कते सुंदर बुझाइए माला पहिर ले छी, कते निमन लगै छै देखे में। हाँ। रुक बेटा, काजर लगा दै छियो, धुथिया ई सबके नजर लागि जतो ना एनिया। हाँ लगो। पतरे से लगै है। रे पातरे कैला ओना करै छै तू? मतारी से होशियार बना के कोशिश नहीं करना। हम तोर मतारी छी कि तू छे हमर मतारी? हम जानी छी ना केना तू निमन रहबे से। सब चीज में रह तू नाकर नुकर करे, अस्थिर से रह। वो काज तू आँख में लेकिन का कानों में लगा दियो। आब हमरा बेटा सबके कोई नजर नहीं लगावा सकतै तोरा पप्पो के। ए हम कोनो धिया पुता छी? अहाँ के कान में लगा दै छी, आँख में नहीं लगा। कान में की हेतै? बात बुझू ना, कारी तिल रह के चाहिए। तो देखी तो हम कते मोट के काजर छी लगी आँख में, कहियो एते मोट लगबै छलियै हम? लगा दू आँखों में। हाँ आँखों में एगो टीका करै छलै। पापा हमर तो ठीक हो, तोहर तो गाय के ढोलना छै। गाय के ढोल तो कही ना, कही ना, देखी ना। आ चुप ना, कथी सब तोरा फुराइ छौ? गाय के ढोलना लगै छै, एक बार समझा देलियौ। आ तोरा बकरी के ढोलना। चल एकरा समझा दियो, बौआ नहीं जाती बाहर। तो बाहर नहीं जाइए, समय बेरा खराब है, बुझली कि नहीं? भैर दसैं अपने घरे रहिए, ठीक है? अपने घरे खेलिए हैं। हाँ, और तकर बाद अठवीं के नौवीं के दुर्गा देखाबे ल जेबो, दुर्गा मेला। आ यहाँ हमरा नहीं ल जेबै? अहूँ जेबै? गे अम्मा, तो हम नहीं जेबै। से तो हम बुझबे कर छी, अहाँ जेबे करबै, हम रोकबो करब तैयो अहाँ चलि जेबै। चलब सभे कोइ। हाँ आ सब तीने प्राणी तऽ छी। हाँ चलब ने, की भऽ गेलै? आँय हाँ जो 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 खेल के जो, चल आ भऽ गेलै ने। अपने दूरा दरवाजा पर रहिए, बाहर नहीं एनी ओनी में नहीं जाइए। लोग के घर हे कोई कतू खाए ला तो तू बेटा त नहीं खाइए, पाइनो नहीं पिए केकरो घरे के भरि दसैं, बुझली? छुछुनरा है, चाट लेते। कथी ओकरा से त बड़का छुछुनरा अहाँ छी, अहीं चाटि लेबै पहिने, उ त बात त बुझी। ए त हम त सियान छी ना। नहीं भरि दसैं अहूँ के केकरो घरे खानाइ पिनाइ सब बंद, केकरो घरे नहीं खबै। दोसो होइए ने? नहीं दोसे ही तैसे कि हमरा केकरो विश्वास नहीं रही। चलो ठीक है, जो बेटा जो तू चल चल चल। ए तुम्हार घर मार मर्द के सीना में कभी दर्द ना होई। आ दर्द भ जतो। मार गरी मर्द के सीना में कभी दर्द नहीं होता। मसोरिए देबो अभी हम त ई कान फाड़ के राख देने हबा, कान फाड़ के कथी करू हम? ई बजर खसुआ सबके पकड़बै त हम अभी डंटा से मार के फेंक देबी हम त। महाजन, ओ महाजन, घरे नहीं छी की? हाँ हाँ। ओहो प्रणाम। प्रणाम। आरामे छियै? हाँ आराम छियै। कह कहलियै महाजन, हाँ देखियौ घर में कनी दसैँ आ गेलै, तो दसैँ में हमरा बोका चराबऽ के है। हाँ हाँ तो पाइ हमरा लग न है, सोचलियै कि महाजन जोड़े कुछ कर्जा उर्जा लऽ के अपन काम निकालि लेतियै, तो 10,000 जे चला देतियै अहाँ, बड उपकार होइतै। 10,000 से भऽ जाए? हाँ महाजन। अच्छे कथी कथी 10,000? कहै 10,000 दिए लाई, चला दिए लाई। कथी करब 10,000 रुपया? कतऽ तऽ पैसा फड़े है। महाजन कहलियै घर में दशहरा आ गेलै आ माइनो लेने छियै, सब साल बोका चढ़बै छियै, एहि बार पर पैसा से कमजोर भऽ गेल। हम की करू? अहाँ मानि देने छियै, देने देने छियै से हम ठीका तऽ नहि उठेने छी अहाँके। पैसा कतऽ से एतै अभी? पैसा न है तऽ एना कैला बजी महाजनी? चुप अहाँ। ये कतऽ से एतै पैसा? पैसा न है, ओनाहितो तो लोग सब हमरा सबके देख कऽ जरै है, बुझलियै कि नहि? कोई भरि मुँह बजै न है। घर बना लेने छी कमा कऽ, आ कि दोसर के थोड़बे हड़प लेने छियै? कर्जे न मांगे छी महाजनी। कर्जा आँय? कर्जा हम नहि जानै छी। हमरो तऽ काम पड़त, हमहूँ धामी छियै, कखन तो अहाँके किछु पड़ि गेलै मानि के चलू तऽ ओहि टाइममे के हेतै? हमही अबै ने, एहि गाँव पड़ोसीमे सब हमही करै छी रे बो। हम नहि जानै छी से बात, बुझलियै कि नहि? देखियौ बड आस लऽ के आयल रहली हम, महाजन होतै तऽ कऽ दिअ व्यवस्था। उ कथी बाजल, पैसा भी एको रुपया न है, बुझलियै कि नहि? ठीके है, पृथ्वी गोल छै महाजनी, बुझि लिअ कतहु ने कतहु टकरायब, आ ताहि टाइममे हमहूँ एगो धामी छियै, कखन तो काम पड़ि सकैए से बुझि लियौ। तऽ धामी छी तऽ हम कथी करू अहाँके से पहिले कहू तऽ। लिअ समये बततै महाजनी, अहीं खुश रहू। चला दितियै। जय भद्रकाली। कतऽ से एते पैसा? नहीं पैसा। कथी भेलौ? केला ना मनुआइल छै हैं? यदि आबि तऽ पड़ि रहलै। गे माय, गे माय, गे मारे दे हाथ गरम है रे। केते निमन छलै घरे से गेलै हँ खा पी के, तऽ कतऽ गेल छलियै रे? उठ ना गे दैया। अरे कतऽ गेल छलियै? तोरा कहने छलियौ अपने दूरा दरवाजा पर रहिए, कतू नहीं जे, कतऽ गेल छलियै? गोरकी दूरा पर गेल छलियै। गे माय गे, गे उ बेट खाउ की हमरा बेटा के नजर लगा देलक। हम कहै छलियो दसई तोरा नहीं जो देखी तऽ सौंसे माथा मुंह सब केते गरम बोकार लगा देलको धोची आई बेट खाउ की। बेट खाउ की अपना बेटा के खाती तऽ नहीं होतै, दोसर के बेटा पर अछि नजर गरम है। धोची आई के मुंह भभोर लेबी हम। ओ बा, ओ बा, कतऽ गेली गे दैया, गे दैया गे, हमरा बेटा के कथी दूर कह देलक। गे माय, गे माय, गे माय, गे माय, गे धोची आई की भेलै? की भेलै? कथी भेलै? आ देखियौ कथी भेलै ओकरा। कथी भेलै बेटा, कथी भेलै? गेल छलै गोरकी के दूरा पर खेल मारे आला पड़ल या छै। चित्ते पड़ रहल, हमरा बेटा के कतू कह देलक ये ये टोना मना लगा देलक धोची आई बेट खाऊ की हमरा बेटा के ये। कतऽ गेल छलै, कतऽ? कहै छी गोरकी के दूरा पर, कान में ठेकी धलू, नहीं सुनाई देऊ तोरा? यानी तू ओकरा दूरा पर कैला चलि गेलै आँय? ये कोनो धामी भत्ता के बता के लाऊ, ये हमरा बेटा के मार देत ये। अरे ई नेमो मिरचाई नुका के धने छलियै से